गेलु हन। हाय आनर हम भ गेली कि ई भ गेलखिन हँ? कते सुंदर हम बर्तन माइज के लऽ के जाइ छली घर आय आ तेहना नहि दौड़लखिन कि बर्तन बासन सबटा गिरा देलखिन हँ आय एना मे लोक के तऽ हाथ गोर सब तोड़ देथिन। ओ हाथ गोड़ कहै छी आ तऽ मोबाइल हमरा फोड़ि दितू से बचि गेलै मोबाइल। बुझल एते महंगा मोबाइल के कर लऽ के घूमै छथिन। दिअ मोबाइल, हमरा पुतहु के मोबाइल छै, हमरा बेटा के फोन आयल छलै नहि पर छै। हेलो, हो बौआ दो आबै छियौ। हेलो। गे my, गे my, बुझौ तऽ बेटा के फोन अयतै तऽ एना दौड़ल जेतै कि लोक के टांग हाथ तोड़ के दऽ देतै। भोरे भोरे देबारा चुटकी लेलकै, अरे भोरे भोरे देबारा चुटकी लेलकै, सैया हमर होली में धोखा देलकै, अरे राजा हमर होली में धोखा देलकै, पिया हमर होली में धोखा देलकै। ओना के कहलियै हम कि होली के समय छै। आँ? हैया लिअ, बेटा हमर फोन केने छै। हाँ, हिनकर बेटा फोन केने छै? हाँ, हाँ, बतिया लिअ। हेलो बाबूजी, कनी साइड भऽ जेथिन ने, साइड भऽ जेथिन ने। हाँ हेलो। हाँ हेलो, हैप्पी वेलेंटाइन डे। आई हंसुआ बेलना टांग दे, कथी बोले छियै अहाँ? अरे हंसुआ बेलना टांग दे नहीं कहलियो तोरा, तोरा कहलियो हैप्पी वेलेंटाइन डे। हाँ हाँ एते बुझा आबैया हमरा। हंसुआ बेलना निकालि लेलियै और एकरा चिकन पानी में धो दै छियै आ तब एकरा हम घर के आगू में टांग दै छियै। हे भगवान, तू कहियो नहीं सुधरऽ वाली छै कि तोरा कहलियो हंसुआ और बेलना धो कऽ टांगे ला नहीं, तोरा कहलियो कि हैप्पी वेलेंटाइन डे। देखी जेनाहिते अपना सबके छठि होइ छै, दिवाली होइ छै, तेनाहिते हैप्पी वेलेंटाइन डे छौड़ा छौड़ी सबके होइ छै एगो पाबनि। तऽ हम सोचलियै कि किया बियाहल छी तऽ हम नहि हैप्पी वेलेंटाइन डे अपना कनियाके कहि सकै छी, ताहि दुआरे तोरा हम कहलियो हैप्पी वेलेंटाइन डे। चुप रहो, तखन से खाली हंसुआ बेलना हंसुआ बेलना केने छी, एको बेर हमरा से पुछलियै कि हम केहन छी आ नहि छियै से? आँय एको बेर हमर दिल के हाल नहि बुझै छी अहाँ, नहि समझै छी। ठंडी तऽ हम ओहिना बितेलियै। आँय की ठंडी तऽ फेल भऽ गेलै, गर्मी में की विचार छै अहाँके? गर्मियो उम्हरे फेल करबै की? आँय सुनू ने यौ, हमरा अहाँके बड़ा याद अबैयो। तोरा याद अबै छौ आ हमरा याद नहि अबैया की? हमरो तू बहुते याद अबै छै, लेकिन की करियै, कमेबे खटेबै नहि तऽ केना हेतै। हमरो मन करै छलै कि हमहूँ घर पर बैसल रही, लेकिन आइ 2000 किलोमीटर दूर तोरासँ छियौ, किछु मजबूरिएके कारण ने। आँय खैर छोड़, ई सब बात तऽ होइते रहतै, हरदम फोन पर दुनू गोटे बतियाइते रहै छियै। लेकिन आइ वेलेंटाइन डे के दिन छै। आइ एहि शहरमे देखबही तऽ सब लड़का लड़की जे छै सब एक दोसरासँ मिल रहलै हन, एन्जॉय कऽ रहलै हन। आ कमसँ कम फोनो पर तऽ तू एन्जॉय कर। हम तोरा कहलियौ हैप्पी वेलेंटाइन डे आओर तू तऽ हमरा किछु जवाब नहि देलही। कथी हम जवाब दियै? ई बुढ़बा तेना कने कान पथने छै, लगै छै जेना कि मोबाइल से सिंघाड़ा गिरतै टप से हम ओकरा अकेले खा जेबै, तेना कान पथने छै। जा ने जा, बेटा पुतोह बतिया है कान पथने छथिन, सुनि रहल छथिन, किनको हिनका देह में लाज नहि लगै छनि? आँय कहाँ किछु सुनलियै, हम तऽ आब बूढ़ भेलियै हन। हम बूढ़ भऽ गेलखिन लेकिन नाक लगले छनि हिनका। आँय बेटा के फोन एलै, पुतोह बतिया रहल छै आ तब जाके ई कान पथने छथिन, कथी सुनै छथिन? आँय जाके बथारी पर जेथिन तऽ नहि होतन ग, कतौ साइड लग जाके चाही जखने बेटा के फोन एलै तऽ, लेकिन नहि कान पथने है कि कथी कथी बतिया है, हम कनि गुबुर गुबुर सुनै छी। अखनो जाथुन ना। ठीक छै, हम जाइ छी। बतिया लिअ, बतिया लिअ, जते बतिया छै से बतिया लिअ, हम जाइ छी। बतिया देथिन तब ना, बतिया लिअ, बतिया लिअ। देखो तो तखन से बुढ़वा कान लग धऽ कऽ सुनै छलैया, कते लाज वाला बात छै। जा हमर घरवला फोने पर छथि। तखन से अहाँके बाबू छलन अंगना में, अहाँ जवाब मांगे छी, जवाब मांगे छी। आँय अहाँके जवाब दै से पहिले हमरा एम्हर ओम्हर अगल बगल देखऽ पड़तै ना, सब गोटे एम्हरे ध्यान लगेने रहै छै। हाँ कि मनसा मौगी कथी बतिया है, हमर घरवला परदेश में रहैया तऽ कि अपन घरवला से नहि बतियाब तऽ केकरा से बतियाब? अहाँ तखन से जवाब मांगे छी, आब हम जवाब दै ला तैयार छी। हाँ कहै छी I love you. हम कहलियै हैप्पी वेलेंटाइन डे तऽ ई कहै छै I love you. गे लव यू नहि लव यू होइ छै। खैर छोड़, एतबो कहली बहुते छै। ठीक छै, चल काम काज तू कर और हमहूँ जाइ छी काम पर में। ठीक छै, चल राखै छियै, I love you. कनिया, ये कनिया। अहाँ की कहलखिन? हमर बेटा कथी कहलक फोन पर? गे my, गे my, बुढ़बा के कथी हम कहियै, इहो हर हमेशा एमरे कान पथने रहै छै। आँय, हिनकर बेटा कहलकै कि हमर बाबू मरलै कि जिलै, तऽ हम कहलियै अखन जिंदे छै तू। आ कनि हमरा बेटा के कहि देबै चड्डी नेने आबला तऽ छोड़ा फाटि गेल। अरे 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 बस करथिन ना दूर जाथुन, शरम नहि लगै छनि। सामने पुतहु ठाढ़ छै आ तब जाके धोती खोलै छथिन। अच्छा जाथुन, हम कहबै ठीक लेना छै, भैया। कनि कहि देबै कनि तऽ। खराब है गे माय, गे माय, पूरा दुनिया सुधरि जेतै लेकिन ये बुढ़बा कहियो नहि सुधरे वाला है, कहियो नहि सुधरे वाला है। जा बुझो अखने अपन घरला से बतियेलियै लेकिन ई केकर फोन आबि गेलै। हेलो। हेलो दीदी, गोर लगै छियौ, हम मंगरुआ। मंगरुआ तू? अरे तोरा आवाज के की भेलो रे? आवाज ना बदलब किया आबै छ? अखन हम झाला पी लै छियै ना, ताहि दुआरे आवाज हमर बदलल बदलल लागल। अखन हम बाथरूम में छियौ। छी, सब दिन के तू एहने रहि गेले। अरे केहन भऽ गेले तू बाथरूम से हमरा फोन केले हन? पहिले बाथरूम से निकल तब फोन करिए जाकऽ। कहलियौ थुन ना एगो बात कहलियौ, बाबू तोले ओता गेल हन की? ना, बाबू कहाँ एले हमरा ओतऽ? किया, बाबू घर पर नहीं छौ से? बाबू तऽ एक भोले कपड़ा लत्ता पहन के तोला होता निकललो छल दाई खातिर, जब तोला होता नहीं पहुँचलो तऽ फेर बुलवा गेलै तऽ गेलै कतऽ गे? Happy Valentine day, happy Valentine day, happy Valentine day, happy Valentine day. रात चांदनी उ उ उ, गाछ पर के कौआ उड़ उड़ उड़। रात चांदनी उ उ उ, गाछ पर के कौआ उड़ उड़ उड़। Happy Valentine day, happy Valentine day, happy Valentine day, या happy Valentine day, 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 happy Valentine. हाँ हाँ काका, तू किया एना मूरी रगड़ रहल छ? आ गे छौरी, जखने तू हमरा कहै छ कक्का तऽ लागैया आइ करेजा में जोर से धक्का। किया हमरा बजा लेलहक? आँय, आ मूरी रगड़ै छ फूल में? हम पियासल छी प्रेमक तोहर गोरिया हो, हम पियासल छी प्रेमक तोहर गोरिया, ई न जाने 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 जुड़ेब कहिया। हाँ काका। ओ हम पियासल छी प्रेमक तोहर गोरिया। प्यास लागल छ त फुलचनमा काका के कल छेबे करे, ओतऽ जाके दू चार लोटा पानि पी ले। गे हमरा प्यास लागल रहिते तऽ हमरा अपने या दू दू गो कल इनार से खुने नहि छी। हाँ, हम अपने कल पर नहि पानि पी लैतहुँ, फुलचनमा कल पर किया जायब? हाँ, तू हमर भावके नहि समझै छी, तू हमर भावके नहि समझै छी। आइ क्या फरवरी है तू यहाँ कहितऽ? आइ? हाँ। आइ 14 फरवरी छै। आइ 14 फरवरी छै, आइ वेलेंटाइन डे छै। आइ छाड़ा छौड़ी के देखबी पार्क सबमे जाके आइ एकदम वेलेंटाइन डे मना रहल छै। हमहूँ चाहै छी एहि फूलवला पार्कमे बैस के तोरा साथे वेलेंटाइन डे मनाबी। हाँ। हौ बुढ़बा, कहै छी पेट में आंत नहीं छ, मुंह में दांत नहीं छ, गाज पोटा गिरै है आ तू हमरा संगे वेलेंटाइन डे मनबै छ। कोनो बुढ़िया के खोज लग बजर खसक धके तखन से हम कहै छी बुढ़बा किया हमरा बजैलक, एहि लिए दौड़ल छियै काहे कोनो काज होतै, आ तब जाके बजर खोज वेलेंटाइन डे करैया। तोरा खातिर बिस्कुट ले लियौ सोना मांगे, तोरा खातिर बिस्कुट ले लियौ सोना मांगे। काका हो खरीद दहु आईफोन हो, काका हो खरीद दहु आईफोन हो। आईफोन मांग? हाँ। आईफोन क्या रुपया में देते गे? हाँ? आईफोन 1 लाख में दै छ। 1 लाख रुपया? अरे बा, चल कोई बात नहीं, तू हमरा से बियाह कऽ लेबही आ सोहाग रात मना लेबही तऽ हम तोरा एक आईफोन खरीद देबो। बियाह करबा तब तू हमरा आईफोन खरीद कऽ देबह? हाँ हाँ हाँ, हमर आत्मा बड़ा खंगरल यऽ। बियाह कऽ के आ सोहाग रात मना लेबही तकर बाद हम तोरा नहीं हेतै तऽ एक कट्ठा बेचो के तोरा हम आईफोन खरीद देबो। चल बिही, चल बिही तू। हाँ, तू कहै छह तऽ चलै छियै। बुझ तऽ हमर भाय के कनत कनत हालत खराब छै, हमर बाबू घर से गायब छै, लेकिन ई बुढ़बा कहाँ चल जाए बिना बतौले? कह तऽ बेटा बेटी के अंदेशा होई कि नहीं होई के? हम कहली छोरा कते देर कनते अकेले, जाकर देखे छी अपन नैहर में। आय दोनों भाई बहन मिलकर अपन खोजबै बाबू के। बड़ा है लापरवाह, बड़ा लापरवाह, उम्र भ गेलै लेकिन अखन तक हमर बाबुओ के नाम छै। कनिको नहि बात बुझै है कि कतौ बाहर भीतर जाओ तऽ घर में कनि बता के जाओ ताकि केकरो अंदेशा नहि होय, आ से नहि गेलै बता के, पता नहि बुढ़वा कहाँ चलि गेलै नहि चलि गेलै। या हम तोरा भगा लेलियौ हन तोरा घर से, हम तोरा भगा लेलियौ हन तोरा घर से, तोरा बाप के डर से गे तोरा माय के डर से, तोरा बाप के डर से गे तोरा माय के डर से, छुप छुप के चल गे गोरी तू सबके नजर से, छुप छुप के चल गे गोरी तू सबके नजर से, तोरा बाप के डर से तोरा माय के डर से, हमरा से के जा जा जा। हम की कहि देलियै? देखिए देखा हमहूँ भसियाइए गेलियै। आई रौ बाबू तू बुझक ई हमर बेटी कतऽ से चलि बाबू गेलै? रुक, हमर बेटी कतऽ से अरे चलि गेलै? रुक ना, तू कहाँ भागल जाइ छह? दाइ दाइ। हाँ, दाइ। आइ गे तू सासुर में ने छली तऽ तू किया चलि एला? अखन भादवा छै ए छै, भादवा में किया एला? हो बाबू, सबसे बड़का भदवा तऽ तू छा, आय। केकरो चैन से जिया नहीं दै छह। आय। गे घुसकी, तू हमर बाबू साथे कथी कर छियै? बात आ, आ, दे, दे, दे। कॉलेज में नाम लिखाबे जाइ छी की? ना। आ, बाबा, ए, दे, जो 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 ना जो ना दाइ जो ना तू सासुर जो ससुराल हम जो ना। सासुर किया जियो बाबू? हम त हमर भ्या परेशान हम मंगरुआ आय फोन क के छोरा कोने पता नहीं बाबू कहाँ गेलो नहीं गेलो, आ तू छोरी साथे कथी कर छह? हां आ, बाबा, दे, दे, दे। अरे अरे कथी गाय आय। बात में कोई हम बतबै छौ तोरा, काका हमरा आईफोन किनाबे जाइ छलैया। आईफोन? हाँ। आय हो बाबू, हमर घर वाला बियाह में तोरा सिकरी मंगल के त देल पार नहीं लगला, और आई छोरी के आईफोन खरीद छ बिना मतलब के? आय को रिश्ता छ छोरी से आईफोन खरीदबा? हां आय आ, बाबा रे बेटी दाइ बाजा ना द द द द द कथी करे छ? ले जब कहै छ तऽ हम बजै छियै, बजै छियै, सब बात बतबै छियै। देख बेटी, आइ वेलेंटाइन डे छै, आइ देखै छियै छौड़ा छौड़ी अपना देखै छियै पार्क में एन्जॉय करै छै, वेलेंटाइन डे मनबै छै, तऽ हमरो शौक भऽ गेल कि एहि छौड़ीके साथे वेलेंटाइन डे मनाबी। हाय हो बाबू, तू तो ना कन कटेला तू। आय हो बेटी जमा वाला भ क आय अखने घर में पुतहु आवल छ, बेटा के बियाह करना छोड़ के अपने छोरी साथे बैलेंट आके कर छ। आय आय उमर में तोरा मंदिर जाके हरे राम हरे कृष्ण करे के चाही, आ तब तू छोरी साथे हसो बैलेंटाइन डे मनबै छ। जा चुप, जा चुप। छोड़ा छोड़ी मनेतै वेलेंटाइन डे, आ बुढ़बा की ओने क्या रहतै? बुढ़बा नहीं मना सकैया वेलेंटाइन डे पबनी। सब कुछ के उम्र होय छै, उम्र होय छै, आ तू जाके आई उम्र में ई सब करबा हो तो तू कतौ के नहीं रहबा, कतौ के नहीं। दाइ तू तऽ बुझबे करै छी, तोरा माय के मरला कते दिन भऽ गेलै? अपन कई हिस्सा दिन बंद से कर। हम अपने बंद कर। केना केना के रहै छी, पूरा ठंडी केना बीतेलो से हमही जनै छी, आइ हमर हाथमे जनैया। तू अपन हिस्सा बंद कर। तोरा तऽ बियाह कऽ देलियै, तू केहन सुन्दर रहै छै सैं के साथे ससुरारि में, एक बेर पुछियो लए आबै छै कि बाबू हो कोन चीज के तोरा दिक्कत भेलै? जब तू सब नहि एला पूछै लए तऽ हम अपने एहि छौड़ी से सेटिंग गेटिंग कऽ लेलहुँ। गई मियाँ। जाइ छी एकरा साथे ठरसगाइ कऽ कऽ आयो। आ एकरा हम आईफोन मोबाइल खरीद देबै। चुल्लू भर पानी में शरम से डूब मरे, बेटी के उम्र के छ तब जाके तू एहन कर छ। गे बुढ़वा तो सठिया, तू तो कम से कम ठीक छै। आय बुढ़वा से तो केला नहीं केली गे? ये फोफी दीदी, हमर गलती नहीं हो, काका हमरा बोले हम के गेलै। प्यारी के हमारी तकी के आगे जन्म जन्म ले तेरी जे बई। डार्लिंग क्या कर रही हो? अरे हम ऑफिस से मिलने जा रहे थे ना। अरे हम तुम्हारा वेट कर रहे थे वहाँ, फिर देखे तुमको लेट हो गया तो फिर चले आए। तुम यहाँ पे इस बुढ़े के साथ तुम क्या कर रही हो? अरे तो मेरा आय। काका है ना, इसीलिए काका के साथ जा रहे थे थोड़ा बाजार, बोले कि सर बाजार भी अरे करेंगे। चलो चलो, हमारे साथ चलो यार, आय। रात में जो है सो आय, मेला लगा हुआ, लड़का लड़की के का एकदम साथ मेला का बेटा लगा, था तू? घूमेंगे घूमेंगे फिरेंगे। ए, ये बुढ़ा के कौन है? अच्छा साल का बेटा। बैठो बैठो बैठो। जाओ, हवा घेरो मत। चलो हवा चलो नहीं चलो दो। चलो क्या छोड़ी इसके साथ जो जो भने जो जो भने। अरे काका हमर लाभर छै। तोहर लाभर? हाँ। आगे तू सब छोरो राखै छी? तब का आइलो बा। क्या छोड़ी? आ के वादा केने छली हमरा साथे से की भेलो? जो लागल चुल्ही भर में काका। क्या चली गए? रुक तू, जाय दहो ओकरा, तू कतऽ चलला? दूर जा दूर जा, चुल्लू भर पानी में तो डूब मारा जा तू। आय हो बाबू, एते उम्र भेला तैयो तू एहन तरह के हरकत करबह? गांव घर के लोग त थू थू करता ह। आय चाय चोरी के मार मारता, बुझता कि गांव घर के लड़की के साथे ना करे त बुढ़वा त शौक में सोहारी आ केला के तरकारी तू कऽ देला आबि के। केहन सुंदर ओहि छौड़ी ले आइया बिस्कुट सब रखने छलहुँ, ओकरा फाड़ि फाड़ि के खुआतियै आ से छौड़ी चलि गेलै छौड़ा के साथे, आब अपने खा लै छी। जा तू घर पर यह बिस्कुट अपन पोता पोती के किए है, पहले जा छोरा के बियाह कर आ जाके तू मंदिर में जा हरे राम हरे कृष्णा कर। आई उम्र में एहन तरह के काज नहीं कर तू, सबके नाक कान कटे भ दौड़ दमाद वाला भ क आ तब जाके एहन काज। हाँ गेला तू चल खसो मुंह की तकै छ जा के दाई के दाई कह त केहन भ गेलै हमर बाबू माय गे। हम मान के चलू टेरी डे किस डे हक डे कथी कथी वैलेंटाइन डे रहै छै तऽ ओ छौड़ा छौड़ी आजकल के होइ छै से सब मनाबै छै, लेकिन एहन एहन उमर में आय कोनो चीज के उमर होइ छै ना। आ से देखियौ तऽ ई बुढ़बा बुढ़ियारी में सठिया गेल छलै हन। कहियौ तऽ एहन तरह के काज करे के चाही? कोनो चीज उमरे पर शोभा दै छै ना कि उमर गुजरला के बाद। ताहि दुआरे कहै छी ई बुढ़बा जे जेहन करै छल नाक कान कटबै वाला काज छौड़ी के साथे बुढ़ारी में वैलेंटाइन डे मनबै छला तेहन अपने सब कतौ नहि करब। हाँ लड़का लड़की के मतलब उमंग होइ छै उमर होइ छै तऽ ओ सब ई सब काज केलक तऽ कनि छजबो केल, लेकिन बुढ़बा सबके छजतै नहि ना।